ए ठीक। हाँ, दांत पर बुझाइ चल जते। अच्छा ठीक है, एगो बात कहू? हाँ, बोलू अहाँके ना। बुद्धि सीखे के हवे? हाँ, हाँ। सीखे के हवे? हाँ, हाँ, पूरे सीखे। ठीक है, तो देखियो ए हम ई हाथ ना हाँ। मुंह पर रखी छी, हाँ। अहाँके जतेक बल हवे ना, जतेक? हाँ, हाँ। ओहि बल से ना पूरा फाइट से मारब, बुझली की? हाँ। फाइट से मारब। बुद्धि सीखे के हवे ना? हाँ, हाँ। जते बल हवे ओते बल से मारब। पूरे कस के। हाँ हाँ, पूरा हाँ। कस के। हाँ। हाँ, मारब की? अच्छा। अच्छा, लिउ लिउ, मारू। कथी भेलौ? दोस्त, दाँते टूट गेलौ तोर। साला हम कहाँ कहाँ न घुमली, कोन बाजार न घुमली, कोन शहर न गेली, अब तैयो साला बुद्धि न मिलल को। आप बुझाइए, बुद्धि हमरा कहाँ मिलत से पता न हवे की। अब घरे जाए से बढ़िया तो बुझाइए घरे जाके मार खाए से बढ़िया ये पोल में आई कपार फोड़ के बुझाइए जान दे देवे पड़लिए। वही पोल में अब जान दे देवे पड़लिए, कपार फोड़ लेबे। बुद्धि तो मिलल न कबो न, अब घरे न घूम के दबिया। के कपार ठोकैया पोल में? ई कोन पागल छौ? के चाहो? हाँ। के चाहो? की नाम हो? की भेलो? ओ कहाँ घर छौ? केला पोल में तू माथा फोड़ने जाइ छा? ए मर्दे, कथी कहियो, देखा ना हमर घर वाली बुद्धि ला पठैलक है, बुझला? आ हम कहाँ कहाँ घूम गेली, कोन कोन शहर में गेली, आ न हमरा बुद्धि मिली है, बुझला? आ घरे जाए तो फिर घर वाली मारत। एहिके लागे हम कहलिए पोल में पटक के आ पूरा मुड़ी फोड़ के जान दे दै छी। अब हमरा घरे घूम के जाए के मन न हबे। तो बुद्धि कहीं बाजार में भेटले? हाँ, तो कहाँ भेट दे? कहाँ कहाँ तक लाए बुद्धि के? ए ओनी वही ओनी शहर सब न है, हाँ। ओहि शहर में गेलिय, पूरा दुकान सब घूम लिय, लेकिन बुद्धि न मिलल है। पैदले बुझाए खोजी छा? हाँ हाँ। अब कपार तपार तू न फोड़ा, तू सही ठाव में चलि आला। हाँ। बुझला कि ना? हाँ, हाँ। बुद्धि भेटे छै। हाँ। ई गोनू झा के गाम छै। हाँ। गोनू झा के गाम छै। हाँ। बुझला कि ना? हाँ, हाँ। गोनू झा जे छथिन, हाँ, तोरे एहन एहन के टोल में कपार फोड़ऽ वाला सबके हाँ। बुद्धि जे दै छथिन तऽ जीवन तर जाइ छै। हाँ, थोड़े मिल जतै? हाँ हाँ, थोड़बे दूर में गोनू ओझा उ रहै छथिन। हाँ। अहिना रोडे साइड में रहै छथिन। हाँ। साँझ के समय खेती बाड़ी में रहै छथिन। हाँ। हाँ, भजन कीर्तन रहै छथिन ओहिठमन। तनिके आगा जाबा ना, हाँ, हाँ। तो यो प्रणाम पाती कर दे। हाँ। गोनू झा जे हमहूँ भटकल छी, हाँ। हमरो बुद्धि दिया जा, उहे कोनो उपाय होते लगेथिन। होते है, तोरा बहुत बहुत ना ना धन्यवाद ना है। चिंता न कर। ठीक है। चिंता न कर। ए हम जाइ छी। ला ला ला, सीधे चल जा, सीधे। ठीक है। हाँ। कनिए गाड़ी है हाँ ना? कनिके आगा। अच्छा, हाँ, ठीक है। सही जगह पर ठीक चल है, हम जाइ छी। जा जा। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे, हरे कृष्णा हर बुझाइए की बात बा? के छी अहाँ? अपने गोनू झा छी? हाँ हाँ, हमही गोनू प्रणाम। झा। प्रणाम। खूब नीक रहू। ए, बैसू बैसू। ए, कथी नहि, कहू? एहि पर बैसू, एहि पर बैसू। ठीक है मालिक। है देखियौ ने, ए, हम बहुत ठामन भटकली, बुझली? ए। शहर में गेली, गांव में गेली, दुकान दुकान में गेली, लेकिन कोनो बुद्धि न मिलल। ए हे। बुझली, हम बुद्धि के लेल आयल छी। बुद्धि अहाँ खोजै छी? जी। ए, देखियौ बुद्धि अहाँ कहाँ, मतलब कहाँ कहाँ खोजली बुद्धि के? ए की कहू, हम रौदा में उसमें बौआ बौआ के, बुझली, शहर में गेली, दुकान सब में खोजली, लेकिन कहूँ न हमरा बुद्धि मिलल। तऽ हमरा कोई कहलक है गाड़ी कि गोनू झा है, गोनू झा लग जाके आ बुद्धि सीख के आबे लागी। गोनू झा बहुत सब दिन बुद्धिए दे सिखबी। ए देखू, की है ना कि बुद्धि ज्ञान जे होइ छै ओ दुकान में नहीं भेटै छै। हाँ। बुद्धि ज्ञान गुरु के भेटला से आदमी के होइ छै। ए, बुझली? हम कहैत रहलियै शायद किने वाला सामान है, तऽ हम गेल रहलियै दुकान सब में किन ली खोजैत बुद्धि आ रहलियै। ज्ञान जे छै हाँ। ओ गुरु जे दै छै हाँ। तब होइ छै। बुद्धि एना खोजला से थोड़े भेटै छै। अच्छा, आप समझ में एहि लेल आयल। जाउ, कोनो नीक गुरु के खोजू आ ओकरा से जे है शिक्षा दीक्षा लू, उहे अहाँके बुद्धि देत। हम अहाँके की बुद्धि दू? हम हे। तऽ गोनू झा छी, खेती गृहस्थी करे वाला आदमी छी जे हे, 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 ओहन बात न कहू ने, हमरा एक दूगो बुद्धि सिखा दू तऽ हमर घर वाली जे है बुढ़िया हमर घर वाली ओ हमरा मार के भगा देते, बुझली? बुद्धि एना सिखेला से ज्ञान न भेटै छै। अहाँके हम न कहली बुद्धि सीखे लागी गुरु के जरूरी होइ छै। हाँ, हमरा कुछो एगो सिखा के पठा दू न तऽ हमरा बड़ी मार मारत घरे। तऽ के एकरा पठा दू, समझ न आ रहल है। बुद्धि कहीं एना देल जाइ? मालिक, एको गो बुद्धि सिखा दू न तऽ हम घरे न जाए। की कहू हम? अच्छा हो, एगो बुद्धि हम एगो बुद्धि सिखा देब तऽ हाँ, चल जाए? हाँ हाँ, एगो बुद्धि सिखा देब तऽ हम चल जाए। हो। एगो बुद्धि हो। सिखा दू। घसकू कनि तनी हल्का। ठीक है, ठीक है, ठीक है। ई मालिक। हमर हाथ भेल। हाँ मालिक। आ अहाँ अपना मुट्ठी बांध के हाँ। आ जते ताकत है, हाँ। जते ताकत है उतना ताकत है मारू। न मालिक, ए, केहन बात कहै छी मालिक, हम अहाँ ऐसन मालिक के ओ मार सकै छी मालिक? मारपीट के बात न ना है, हम ही ने कह रहल छी मारे लागी। जते कस के एहि पर मुट्ठी बांध के खूब कस के मारे के, जते कस के मारबा ना हाँ। उतना बुद्धि अतो, उतना बुद्धि बढ़तो। न मालिक, मारा। हमर मन न मानिए मालिक। अरे हम अहाँके न मार सकै छी मालिक। अरे हम न कह रहल छियौ तोरा मारे लागी, तू अपना मन से थोड़े हमरा मार रहल छै, जलील कर। हम न कह रहल छियौ। बुद्धि लेबे के हो कि न लेबे के हो? हाँ मालिक, बुद्धि तऽ लेबे के मालिक। फेर तऽ फेर हम जे कहै छियौ तू करबे ना? हाँ मालिक। हाँ, तऽ मुट्ठी बांध, हाँ, खूब कस के। हाँ मालिक। देख, तनका जोर से मारबे ना हाँ। तऽ तनके बुद्धि अतौ। दाँत के किताब के मालिक। एकदम जितना ताकत हो उतना मालिक। ताकत से मारिए एहि पर। हाँ, ठीक है बस मालिक। बुद्धि आ जतौ। ठीक चल है मालिक। चल मार। मालिक, की भेलौ? चोट लागल मालिक। अब हो, एगो अकिल से सीख ले। लाल भए गेलै मालिक। एगो अकिल सीख ले कि नहीं सीख ले? देख न तू हमरा न तोरा हम गाड़ी देलियौ, हाँ मालिक। तोरा हम मारलियौ, हम्म? हाँ मालिक। तोरा किछु कहबो न कलियौ, हम्म? लेकिन तोरा चोट तऽ लगलो। हाँ मालिक। ई तऽ एगो सीख गेले। हाँ। की? हाँ मालिक, सीख गेली मालिक। तऽ कनै छै कथी लए? खुश न होय के बात है, बुद्धि एगो सीख गेले तऽ तोरा खुशी होय के चाही। ठीक ठीक है मालिक। ए, ए, हम जाइ छी आ हम अपना घरवाली के ई हाँ, बुद्धि हाँ, सिखा देबै मालिक, कहब देबै। नहीं तो अब एक एगो बुद्धि सीख ले फिर दोसर बुद्धि। हाँ मालिक। ठीक है। ठीक है मालिक। है हे, हम जाइ छी मालिक। है हे, जाइ छी मालिक की? हाँ, ठीक, ठीक, ठीक जाओ, है मालिक। जाओ। ठीक है। बुद्धि सिखैला से कहीं बुद्धि भेल है? हम्म? बताउ तऽ बुद्धि कहीं सिखावे के चीज है कि बुद्धि आदमी के अपने होइ छै, ज्ञान अपने होइ छै? हरे रामा हरे रामा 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 हरे हरे। दोस्त, कहाँ से एली? बड़ा खुशी लगै छै आई। हाँ दोस्त, कथी कहू, हे बुद्धि लेके एली, बुद्धि लेके। हाँ, कहमा से बुद्धि लेके एली? हमरो देखाउ ने बुद्धि। अहाँ के हम केना देखा दू? हम बुद्धि के लागी कहाँ कहाँ बौएली, शहर में गेली, दुकान सब में गेली आ तब हमरा बुद्धि मिलल। आ बुद्धि लेके जा रहल छै घर वाली के देख। हमरो देखाउ ने बुद्धि, हमरो दे दू ने बुद्धि। अहाँ के दू? बट हम बुद्धि देखाउ ने तऽ बुद्धि। बुद्धि हम कहाँ से देखाउ अहाँ के? हम केना विश्वास करब अहाँके बुद्धि मिललै है? बट बुद्धि हम ना दे सकै छी, बुद्धि तऽ हम खाली घरे वाली के दे सकै छी। हाँ। घर वाली के लेल जाइ छी, घर वाली के देबै, बुझली? हाँ, तऽ हम केना विश्वास करब अहाँके बुद्धि में? हम बुझाइए नहीं मिललै अहाँके बुद्धि, न है बुद्धि। अहाँ विश्वास न करबै? अहाँ न करबै। अहाँ। आब कुछो कहबै तब ने करबै। अहाँके कुछो बुद्धिए पहिला न रहलै, आब कहै छै बुद्धि चललै, केना विश्वास करबै अहाँके बुद्धि हलै? ई तऽ सहिए बात है, लेकिन एकरा हम केना कही? अब यहाँ तऽ कोनो सक्कत चीज देखबे न करै छी। ए ठीक, हाँ, दांत पर बुझाइत चल जते। अच्छा ठीक है, एगो बात कहू? हाँ, बोलू। अहाँके बुद्धि सीखे के हवे? हाँ, हाँ। सीखे के हवे? हाँ, हाँ, पूरे सीखे। ठीक है, तऽ देखिए हम ई हाथ न हाँ। मुंह पर रखी छी, हाँ। अहाँके जतेक बल हवे न, जतेक? हाँ, हाँ। ओहि बल से न पूरा फाइट से मारब, बुझली की? हाँ। फाइट से मारब। बुद्धि सीखे के हवे न? हाँ, हाँ। जते बल हवे ओते बल से मारब। पूरे कस के? हाँ हाँ, पूरा हाँ। कस के। अच्छा। हाँ, मारब की? अच्छा। अच्छा, लिउ लिउ, मारू। दोस्त, कथी होलो? दोस्त, दाँते टूट गेलो तो। हमरा मालूम रहती तोरा दाँत टूटते एकदम काला फूट। दांत तोड़ देले तू। हाँ। एहन बुद्धि रही तऽ हम तोरा सिखेबे नहि करतियौ। तोर हम जाइ छी आब। कहमा जाइ छै? जाइ छी घर वाली के देबै बुद्धि। हाँ। हाँ, लेकिन एना न देबी तोरा, लेकिन बुझले, जाइ छी आब। नमस्कार दोस्तों, मैं मनीष सिंह आप सभी को हार्दिक दिल से, तहे दिल से अभिनंदन करता हूं, नमस्कार करता हूं और मैं बताने जा रहा हूं कि गोनू झा जो कि एक महान व्यक्तित्व थे मिथिलांचल के, उनके ऊपर ओम फिल्म में वेब सीरीज शुरुआत हो गई है और अब लगातार गोनू झा के ऊपर हम लोग सीरीज देने जा रहे हैं, नया नया एपिसोड देने जा रहे हैं। आप लोगों से अनुरोध है कि इस गोनू झा सीरीज को, मैथिली कॉमेडी है, देखिएगा तो मज़ा आ जाएगा। तो गोनू झा सीरीज को ज़्यादा से ज़्यादा देखिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए और जिन्होंने चैनल को सब्सक्राइब नहीं किया है उनसे अनुरोध है कि वो चैनल को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाना ना भूलें, क्योंकि बेल आइकन अगर आप दबाए रहेंगे तो हमारा जो भी नया प्रोडक्ट जैसे हमारे चैनल पर अपलोड होगा आप तक घंटी की आवाज़ पहुंच जाएगी, यानी कि नोटिफिकेशन पहुंच जाएगा। तो आप सभी से फिर से अनुरोध है कि हमारे इस चैनल को थोड़ा आप सब सब मिलकर सपोर्ट कीजिए और ज़्यादा से ज़्यादा इस गोनू झा सीरीज को या और भी जो भी हमारा कॉमेडी सीरीज आ रहा है, कॉमेडी छोटा छोटा वीडियो आ रहा है, उसको आप लोग ज़्यादा से ज़्यादा देखिए, शेयर कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। यही आपका आशीर्वाद होगा। तो चलते हैं, धन्यवाद।